खिचड़ी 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 नहीं, नहीं, खिचड़ी खिचड़ी पापड़, खिचड़ी पापड़, पापड़, पापड़। नानी खिचड़ी लेबी नहीं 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 रे मामा बौआ खिचड़ी खिचड़ी ना ना भऽ गेलै बहुत ये मौसी छोड़ ना पापड़ ये खिचड़ी लेबी गे नहीं नहीं मामी अच्छा, पानी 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 अब पानी पानी लमान लमान पानी नानी पानी पानी ना बहुत ये जरूरत पड़तै तऽ बहुते स्वादिष्ट लगे कथी कथी देने छै खिचड़ी बड़ा बनल नीक छै ना? बड़ा नीक मजा चलेला खाय में गेदैया गेदैया हम बस हम यहाँ चाहे छलिए हम फूफा ले ना ले ना एक कर एक कर नहीं बौआ बहुते भऽ गेलै खाना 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 अ, पानि दियौ पानि दियौ पानि दियौ पानि चलाउ ना पानि सुन दे, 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 दे। सुन। की भेलौ गे कथू आँखि देख उठल छी किया आइ तिला संक्रांति के दिन में खिचड़ी एक टोकना बना लेली आ पूरा खोर खानदान के बजा लेली। देखो त एक तरफ बुझा ई तिला संक्रांति में लोग खिचड़ी नहीं खाए है अरे चुप न आय एक तरफ गदिया गदिया नानी के ए मामा के ए मामी के आ मौसी के बजा लेली आय और दोसर तरफ ई ई फूफा के फूफा के बेटा के और तेसर तरफ जीजो जी के बजा लेली आ सबके बैठा के समहित में खिचड़ी खुआ रहल छी पापड़ अचार घी आय कथी छै य बुझा बेटा भेल गो छठियार य केकरा बेटा भेलै हन केकर बेटा भेलै हन बेटा भेलै छठियारी के भोज खाइ छियै माछ चावल तऽ केहन बात है यहाँ बाजै छी यौ कहाँ भेलै धिया पुता माछ कहाँ चावल भेलै रहे दे तराना हो है, कुछ नहीं भेलै बात करे छथि कनिया हाँ सुनू ना हमर बात की? हमरा आर के बहुते मजा आबैया हमरा आर के दुनू के दुआ दे आशीर्वाद दै छी कि फेनो बेटा हो त माछ भात के भोज करब अरे यहाँ भाई, माछ भात नहि मांस मांस मांसो मांसु मांसु घांसु तिला संक्रांति में जब एते खुशी है तब बेटा होते त कते खुशी रहते यहाँ तब दुनू तऽ प्राणी भरि के गाँव के भोज करबै। नानी आशीर्वाद खाली दीही दीही आशीर्वाद नहीं तू टेंशन नहीं ले महादेव बाबा तोरो एक बेर देखतो नजर खोल के फाड़ के हाँ नानी गे मोगी गे तिला संक्रांति के दिन में हमरा लाई मुरही खाए के शौक छल आ लाई मुरही कंजूस मक्खी जूस हमरा बनबा नहीं देला घर पे मुरही नहीं आन के देला तिल नहीं आन के देला गुड़ नहीं आन के देला आय अब शौक हमरा शौक में आग उठा के धो देली आ खिचड़ी एक टुकना बना बना के किया सबके बजा ले लियो गे गे दिमाग से लोग बच्चा पैदा करे है तोरा जा। नहीं पता छौ आँय? दिमाग से बच्चा पैदा पैदा करे है कि मर्दवा आइ करे है करी कि तू आ हम दिमाग लगेलियै तें ने नहीं बच्चा एकोटा भेलौ आँय आँय? आइ देखी केहन दिमाग लगेलियै कि आइ तिला संक्रांति के दिन में तू कहै छली कि लाइ नहीं है बनबै लए मुरही नहीं है चूड़ा नहीं है आँय तिलकुट नहीं या तऽ हमरा कहै छली खरीद के आनि दैला तऽ हमरा तऽ पाइ छलै नहि तऽ हम कतऽसँ खरीद के अनितियौ आँय आ चाउर दालि देखी अपना घरेमे छलै आँय हरदि सब सब अपना घरेमे छलै एक टोकना खिचड़ी बनेलियै आ सर कुटुम्बके बजेलियै आ खुआ रहल छियै एगो पापड़े ए। दोकान से लगलै तो बड़ वाहवाही के काम करे छी ना मेहनत तो हमरा पड़ल ने खिचड़ी बनबे ला पापड़ छानला सबके खियाबे ला बैठाबे ला बर्तन सब धोए हम फेरो देखे मेहनत लागलौ ना लेकिन ई फायदा कते भेलो से तोरा पता छौ फायदा हाँ कथी के फायदा गे जेना कि देखी हमरा नानी गाँव से चारि चारि गोटा एलै ने गे हाँ वह खा रहला बैस के सब नानी एलै मामा एलै मौसी एलै मामी एलै एलै ना हाँ आ उम्हर देखी फूफा गाँव से एलै ना फूफा के बेटा एलै फूफा एलै हाँ। एलै ना देखै हाँ। छी आ बहिनोइयो हमर आयल है कि नहि आँय? हाँ सब भुखड़ जी के खा रहल आ सब तऽ खाली हाथे आयल नहि हेतै किया तऽ आइ तिला संक्रांति के दिन छै आँय? खाली हाथे तऽ नहीं आयल है सबके देखै छी सबके पास में झोरा छै बगल में मोटा सब देखै छी हाँ तऽ सब आइ तिला संक्रांति के दिन में लोग जाइ है तऽ की लऽ के जाइ है लाइए मुर लाइ नहि लऽ के जाइ है हाँ मुरही लाई सब लऽ के एतै जाइ है कि नहि तऽ अहाँके कहऽ के मतलब तऽ तनैते हमर कहै के मतलब ई हो बुझ गेलियै बुझ गेलियै हाँ। अहाँके कहऽ के मतलब सबके चूड़ा मुरही लाई और लऽ के आयल है हाँ। दया के दया ते बात हम सोचबे नहीं केलियै हम तऽ कहै छियौ एगो छिट्टा ओरियेने रह छिट्टा हाँ हाँ सब जे देतौ तऽ आराम से राखिया छिट्टा में आ तकर बाद सब सर कुटुम चलि जेतौ तऽ ओकरा बोरा में पैक कऽ के अपन महीना भरि तक खाइत रहब दुनू परानी मनसा दिमाग तऽ खूब लगैला खूब लगैला खिचड़ी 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 मजा आबि मजा आबि गेलै मजा आबि गेलै गेल। ए, लेमन खिचड़ी पापड़ ले पापड़ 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 दियौ ने, पापड़। पापड़ पापड़ जा नानी हाँ। कथुल दे दिया नहीं नहीं क्यों नानी के नहीं साथ? कथुल मामा मौसी पापड़ दिया ना अच्छा से दै छियै दै बुझी छियै वहाँ पापा ला पापा ला पापड़ कनका कमे खा कनी आना पेट झड़े लगता दे, भरि भरि पेट खा। खा लिया ए भरि भरि पेट खा गे ना को तोड़ देबा तू तो हमरा खिचड़ी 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 दी खिचड़ी दियो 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 आ भर पेट खियाओ फुफा नहीं बौआ दिया एक बार बौआ रो अचार बड़ा स्वादिष्ट हो नीक छलै हाँ नहीं तो बड़ सुंदर धरू नहीं है धरू ना हाँ पानि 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 नानी पानि माय पानि पानि सुनथिन ना अचार खाथिन आ चटका बस बस बड़ा नीक। बड़ा नीक। पानि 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 छोड़ि दह ना बौआ भऽ गेलै हम अच्छा देबै कनिया कनिया पानि चाह पानि दिअ ना पानि घरमे। पानि अच्छा नानी हाँ दै छी ला हां ला अल्लाह ला तो साला हाँ। ए सरोजनी साहिबा ए सरोजनी साहिबा हे अचार कते कान में चिल्लाइ छी अरे ए, नीक बनलै खिचड़ी बड़ा नीक। कुर्थी दालि के खिचड़ी बनेने छलियै कियाकि तिला संक्रांति में लोग कुर्थिए दालि के खिचड़ी बनबैये कोई बात नहीं बुआ अब वो नहीं तो खिचड़ी के क्या गो यार रहे चार गो यार आइ रौ आय, आदमी के तऽ आदमी के आइ रौ यार भतार खिचड़ियो के होइ है रौ बुझी नानी तोरा पता नहीं छौ ओ कथी खिचड़ी के चार गो यार देखी पापड़ घी दही अचार ओ हमरा मन है ना, भेलै ना? हाँ, और नहीं बिना यार के ना जिंदगी अधूरा छै जेना इंसान के यार छै ना तेना तऽ खिचड़ियो के यार वाह छै ले मान माने तना हमार नानी नंग ये सब बात क्या बाली अहाँ के यार तऽ नहि ने यऽ अहाँ के तऽ नहि ने यऽ हमर जहाँ यार छियै ने खेला करा कहीं अहाँ खाउ छी खाउ अहाँ आहा त कहलियै हाँ। खाइ जाय गेलू खेली नानी भऽ गेलै खेलहा भऽ गेलै कोई बात नहीं चलो हाथ धो लो सब कोई सब उठा कोई उठा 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 बगल में हाथ धुआ पानि लाबऽ बौआ पानि लाबऽ ये लाओ ना लाओ ना डोला डोला आउ आउ मेरे आउ हाँ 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 बगले में बगले में आहा हा आते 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 धुआ अच्छा लो चलो अलगाओ अलगाओ ये पानि कम तऽ कहब डोल रखने छियै हाँ भऽ गेलै लाना नहीं तरो पानि मामा पानि लेथिन लेबही? लेथिन हाँ। लेथिन पानी पानी लेथिन नानी ला ला आ दियौ ये हाँ पानि दियौ जब बुझल पानि दियौ पानि दियौ पानि पिए वाला दिअ ना कनिया जे पानि नहि भेटलो तोरा नहि चुनेलाल रे कहलियौ कि खिचड़ी बनल छलौ एते टेस्टी खिचड़ी बनल छलौ वाह साला जी वाह वाह साला जी वाह वाह साला जी साल ई नीक काम केलिए ना बौआ कहलिए तिला संक्रांति के दिन में सब सर कुटुम के अपन बजाओ आबऽ ना आ सबके खिचड़ी खियाओ बौआ रे अपना और यो त चल ना सुत ले कनका से आराम कर ले छी त जाब कनका सुत रहै छी चल अपना सब चलो। ओइ पर चल हाँ हाँ जा आराम करना खाली बाबू हाँ कखुन जेबहा वहाँ हो आ जेबै ना आब तऽ खेली का कनि हाथो ताथ सुखा दै ना गे गे एगो छिट्टा लेलही अरे छिट्टा कहाँ छिट्टा तऽ याद छै लेकिन सब जे है खा खा के जाके बिस्तर धरे है यौ बिस्तर धलकै तऽ की भऽ गेल कोई देलकै आब जेबै ने सामान जेबै पुछबै से रहबै कि जेबै तऽ अपने जाय लगतै तखन ते तऽ दबे करतौ तऽ छिट्टा लऽ लो। छिट्टा में सोझे पलटने चलिहे चलू ने बुझले आ जा जा पहिले फूफा ना एगो दूगो कम्बल है तऽ दियौ ने कनी देर सुति रहै छियै आ, सुतै लए फूफा हाँ बौआ की भेलो कहलिया रबह कि चलि जेबह चलि जेबै की चलि जेबह बढ़िया बात कखन जेबह अरे बौआ खेलियै तऽ कनी देर आराम अभी कऽ लै छियै, खेलियै चलि या जाइ छी। कनी देर में चलि जेबै अच्छा अच्छा तऽ झोरा लैए के चलि जेबह हाँ तऽ झोरा लइए के चलि जेबै हमरा सबके जे है से प्रोग्राम में जेबाक है प्रोग्राम? रामलीला के प्रोग्राम में आ तऽ कहलियै लाबा ना तऽ जे झोरा में है कम से हम खाली कऽ लै छी आ, झोला एहिमे नहीं लहा प्रोग्राम के कपड़ा सब है बौआ रे इहे में तऽ मान सामान ह अच्छा उएह मान सामान तऽ हम चालिए उझेल लियै ला ए हे, हे, लाबा, लाबा। अरे है में दूसरा चीज है ला जाओ, अरे जे दूसरा है चीज से है अहाँ के बेटा केने करै नहीं छै लहा ना है में हो दोसर चीज है अच्छा बात देखल बुझा दही ना। बौआ देखल दही बात देखल बुझा दही। ना है, ला देखा दे ओकरा अथी केने रह हम उजलै छी मुरही हाँ हाँ जे है से कथी भेलै अपने घर है के दूर बौआ कहलियो ई जे है ने सुपनेखा बने है से के कपड़ा सब है ड्रेस सब। हाँ मरबै आ ई सब ई सुपनेखा जे बनै छियै ना तऽ उहे लगा लै छियै की कहै छै की कहै छै की करू पेन्हा दू अहाँके पेन्हा के भरि गाम नचाउ आँय इएह हाथ तिल मुरही लाइ गे हम की जाने गेलियै से ई सब सामान आनतै आँय, हम तऽ कहलियै कि लाइ मुरही आनने हेतै तिला संक्रांति में देखो तऽ कते ब्लाउज है के आ, चल चल बौआ है, है दऽ लेट दिया, हो है, है दिया, बौआ रे देखा। हमरा सबके लेट हो है जायत है हाँ हाँ तू सब सर कुटुम तऽ आबै छ तऽ खालिया हाथे मुंह उठा के आइ चलाबै खाली छ हाथे कहाँ अरे एलियै बौआ रे? प्रोग्राम में जाइ प्रोग्राम छलियै जाइके छलियै तूहे तऽ फोन कऽ देलहा तऽ हम जा सब तो चलि लेट एलियै होइत होत, जा इधरे तो। माय गुजरि रहल जाइ छलियै छै कनिया। ये बगल वाला नहि है ढोरायपुर देवर जी जाइ है, तऽ जा उहे में जा रहल छै जा, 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 जा। जाइ छै केना बौआ भगाबे हे, जाइ जाइ भऽ गेलौ, लेकिन बड़ नीक खाना खिएलक। बेर फेक गेल हमरा तक जे हो खियलिया से हो बेर फेक गेल छिट्टा फेंक के मारू गे मोगी हमरा किया मारे ला तू तुलल छ छोड़ ना फूफा फूफाके बेटा नहि किछु अनलकै तऽ की भऽ गेलै। हे, अखन तऽ हमरा नानी गाँवके आयल है सब गोटा। हे, ओ सब तऽ आनिए हेतै। बुझी नानी गाँवके कए गोरा है? चारि गोरा है, नानी, मामा, मौसी, मामी, चारि चारि गोरा। ताहिमे नाना नानी के दुलरुआ जे होइ है नाइत नात। ए, चलू ना तऽ। छिटा उठा, छिटा उठा। नानी। हँ, नहि। केना तू आराम करै छी गे भुइये पर? आ एते बड़का बिस्तर चौकी लागल छोड़ि छलै के। हे कन्या, कनि ज्यादा खा लेली, ताहि दुआरे देह हकमत हकमत भऽ गेलै, तबा नानी, तबा भऽ गेलै, पेट तते कहलियौ। भरलै से। कहलियौ। हँ। ए, रबही कि जबही? नहि तऽ रौ, ओहन काजो काम छै। हँ, नहि तऽ जल नानी रहि कऽ बुझलही? कथी करथिन? हँ। नहि। ताहि दुआरे हमरा जाइके छै, जनलै? मोटा जे अनली ओहो लैए के जेबही ना? देखी तऽ, हम जेबै तऽ मोटा नहि लऽ कऽ जेबै। तऽ ला ना तऽ, जे चीज आनने छै हम उझलि लै छी अपन। तऽ एहिमे एहिमे नाना के कपड़ा गेल छलै धोइ लए रौ। आइ धोइ लए गेल छलै कपड़ा, से कपड़ा हे नहि तऽ ओ कथी करबै लऽ जा कऽ? अगे तिला संक्रांति है। नाना के कपड़ा। आ तू कोन चीज किछु अनबे नहि केलियै? अहाँके तिला संक्रांति में लोक कतौ जाइ सर कुटबै तऽ लोक लाइ मुरही सब लऽ के जाइ है, आ तू नाना नाना के धोती सब लऽ के एली बुझी। रे नहि तऽ रे, ओ कैला खोलै छै रौ? बुझा बुझा। हम कहले तोरा आरके बनेनही हे भी। गए गए, तऽ ओनाहिते मुँह उठा कऽ तू सब चलि आबै छै। चलत ना। चलत। अब भऽ गेलै कि खाना पीना खेलिए, आरामो केलिए, चलत। हमरा चलत। मामी जाइ छथिन। तऽ की करू तऽ की कनिया? करतै कनिया? खिचड़ी ओहन राज खैली, काज पापड़ है। खैली, अचार खैली, सबटा खा के पेट भरि गेल। अब अपना घर नहि जायब, घरो पर काम काज जाइ करे छी छै हम। ना। अच्छा अच्छा। ओहिमे साड़ी सब है, कहलियै जायब तऽ नहायब सुनायब कतऽ, कथी पिन्हब, ओहि दुआरे लऽ के चलि एलियै। मरबा मतलब तू ने कुछ लकेली। हम का हम कथी लऽ के अबै? चलत ना भाई, चल कहाँ निकल। गेलै हिनकर तू सब बेटा? निकल। जाओ, फलाइट होके जे पड़ल छै, चलू ने घर। आब की अरे करब? रौ, घर जाके नहि हौ रौ, घर नहि जेबही? ई सुति रहल छलै, ओंघी लागि गेल छलै। चलू चलू चलू, अपना आरके घर है काज राम। कुछो नहि लऽ के एलखिन हँ। हमरा की पूछै छी कनिया? हम बुझलियै कि अंगना के अहाँ और बनेनी हेबै तिला संक्रांति के दिन, तऽ लाइ चूड़ा हेबी बने ने, ताहि दुआरे अहाँ जेनाहिते फोन केलियै तेनाहिते हम धोती खींच लए गेल बनैयै छलै। या नहि बनैयै, तू सब जे आबै छी सर कुटमैता तऽ खाली हाथे चलि आबै छी आँय? बौआ ये यौ, ले गोबर गोबर भाई खींचली, पापड़ सब खा ले आँय? आ तकर बाद तोरा पेट भरि गेलौ तऽ तू कहै रौ छी हम जाइ नहि छी। तऽ सुन ना, तोहर नाना नहि अबऽ दै छलै, तैयो हम केनाहितो कऽ चोरा के एलियौ। ले, हमरा और के जाइ छियौ। चलो। हाँ। आ, चलू ने यौ। चलू ना यै, चल ना बौआ रौ। तू कतऽ रहै छी पाछा रौ? घर में कमोड के पास सुनैत रहै छै। गे गे बाप रे, गे मगी, हमरा किया मारै छै गे? की करू आब? ताहिमे हमर कोन कसूर हो? हमर कोन कसूर? आ भोरे से खटबा रहला, खिचड़ी बना, पापड़ छान, चटनी बना, चार ला, तिल घी गरम कर, कथी छै यौ? सब एक नंबर के पतित भऽ गेल सर कुटुम सब आँय। जीजाजी। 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 सही सही बात। हाँ, ब्याह हो गई। गम्या के बैठले बैठले नींद आवे है। देखी की हे, जीजाजी के देखै छी, कते बड़का मोटा छै। सही बात। हमरा बुझाइ उ आनिए तो। सही कहै छी। ओ। चलो ना, कम से कम कोई आने या नहीं नहीं आने, लेकिन हमरा बहिन बहिनोई पर बहुत विश्वास रहैया। हमर बहिनोई खाली हाथे कम आबै से कम वाला नहि। जीजाजी तऽ अइने हाँ, अन्य होतै ना। किया तऽ ओकर सासुर है ने गे, खाली हाथे केना अइते? लेमान, अच्छा जा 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 जा। है एना जे भुइयाँ पर आबि के बैठे उहाँ रहल छी तऽ चौकी सब छलै खाली, ओहि पर पड़ि रहितौ कनि काल। हाँ। सब गोरा चलि गेलखिन? हँ, सब गोरा चलि गेलै। एतऽ पर अहाँके मामी छनि? ओ सब चलि चलि गेलै, गेलै। सब चलि गेलै, देर होइ छै हुनका कहलियै सबके। से अहाँ रहबै कि चलि जेबै? हम अहाँ सोचलियै तऽ रहि जैतियै 2-3 दिन यहाँ पर। ए, तऽ बहिन एतऽ गेल छलियै ने, वहाँ पे बड़ा थकनी रहलै। बाबू फोन केलकै, रे बौआ, बहिन एतऽ से लौटी है ने तऽ खाद लऽ लिहा मार्केटमे, DAP, urea, potash. ताहि दुआरे कहलियै एतऽसँ नजदीक है बाजार, जाके लऽ लेतियै। देखै छियै, बोरा लए लै छलियै। देखियै देखियै, आइ बहिन एतऽ छलियै ने तऽ कपड़ा छलै हमरे सब रखल छलै। 3-4 दिन से ओतै पर छलियै। मतलब एहिमे? हँ, ई हमरे कपड़ा सब है। बुझा। देखिए, गरम कपड़ा सब है कोन। आइयो लेमान। हाँ, देखिए। एहिके मतलब अहाँ ने लाइ मुरही लऽ के एलियै? लाइ मुरही? हाँ। बुझी, हम कहलियै जाइ छै ससुराल, ओतै देथिन ने अथी भाइजी अब आ सरोजनी हमर। भऽ गेल ने रे? खाना खिचड़ी खा लेलो, पापड़ खा लेलो, नीक लागल ना? आब राति के खाना नहीं बनते एतऽ, चूल्हा उपास रहते। चल जा, पकड़ू, निकलू, ई लियो, पकड़ू। जाओ। बोली फेर हमरा मारत, फेर मारते। निकलो। कोई कुटुम नहीं आनलक हन, कोई कुटुम नहीं। निकलो वहाँ, जाओ जाओ जाओ, चल जाओ। अच्छा हाँ हाँ आयब चल हम। चल जाओ। हाँ याब। हाँ। अब ये अहाँके ननद के लऽ के। हाँ याब, मुँहे में खा कऽ देब। आब बजर खसौना सब कहीं करे ता सीता गेलै मनसा गेदा की ई मनसा कतऽ गेलै? ई मनसा के तऽ आइ हम बक्सै वाली नहि छियै। सबटा सर कुटुम के बजैल ह आ नौरिन बना कऽ हमरा जे खटैल हन, कतऽ गेलै? गेलै कतऽ? ये कहाँ गेल हो राजा जी? हम नहीं कर सकै छी। यौ राजा जी। हाँ, नहि तऽ तू हमरा मारबे मारबे, ताहि दुआरे हमरा चुके तरमे रहि दे। कहाँ छियै यौ? देखो तऽ। खोजि ले, खोजि ले, खोज। खोजि ले, खोजि ले, खोजि ले। नहि, खोजि लेलियै, खोजि लेलियै, खोजि लेलियै, खोजि लेलियै। गए आई बाप रे बाप, बाबू हो गए, बाप रे, बाप रे। कंजूस। बाप रे बाप। केहन लगलै? गा मगी ये तोहर से आचियो गए, किया ये ना मारे जा गए? ना किया मारे छै? सब पाबनि तिहार में हमरा लला के छोड़ दे है, तमसा के छोड़ दे है। आय रिश्तेदार सबके भरसबे छले ग, खिचड़ी बनौले ग, पापड़ छनले ग, घी गरम केले ग, दही पड़ले ग, आय सबटा खियले ग सब पर पाहुन के चीज दऽ के गेला। आय ट्रंक में बुझा ई कोठी में आटो नहीं बुझल आय चूड़ा मुरही है ना? है ना? है ना? गए मगी गए। तोरा हम अखन के मार दे, मार दे, मार दे। ले। बाप रे बाप रे बाप, मगी हड्डी पसली सबटा तोड़ि देलक, हमरा तोड़ि देलक। ई कोन दुर्मतिया लागल कि सर कुटुम सबके बजा के खिचड़ी आ पापड़ सब खुआ देलहुँ? आँय, कोन दुर्मतिया लागल? बुझिए तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ यौ। हम सोचलियै तिला संक्रान्ति या घरमे नहि लाइ मुरही बनल तऽ सर कुटुमके बजा तऽ सर कुटुम सबके खिचड़िए खिया देबै, आ ओ लाइ मुरही जे आनतै तऽ ओकर लाइ मुरही हम खा लेब। आँय, आ से देखियौ केहन सर कुटुम सब भऽ गेलै। हमरा नानियो गाँवके तेहने भऽ गेलै, बहिनो गाँवके तेहने भऽ गेलै, हमर फूफो तेहने भऽ गेलै। आब अहेँ सब कहियौ, कोइ नहि किछु लऽ कऽ एलै, खाली हाथे, खाली कपड़ा ढनढनामे सब लऽ कऽ एलै। आब अहेँ सब कहियौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सर कुटुम्ब भर से ई नहि करब कि घरमे कोनो चीज बनबै छी तऽ ओहो बनेनाइ बन्द कऽ दियौ, नहि तऽ ओ नहि तऽ मुँहमे जाबी लगले रहि जायत सब दिनाके लिए, जेनाकि हमरा लगले रहि गेल सब दिनाके लिए जाबी। आब अहेँ सब कहियौ, तिला संक्रान्तिमे लैयो मुरही नहि खेलहुँ, आँय सर कुटुम्ब भरसे रहि गेलहुँ।